हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद आर अभिवादन आ स्वागत। हम अहाँके अभिवादन करै छी, अहाँके स्वागत कऽ रहल छी मसीह यीशुके मीठ, पवित्र आ सामर्थी नामसँ। एक गोटे हमरा कहलखिन कि यौ, हम देखलियनि प्रभु यीशु मसीहके एकटा सिनेमाके। ओहि सिनेमामे हुनका हम देखलियनि कि हुनक कपड़ा बड्ड बड्ड साधारण रहनि आ हमरा लागैत रहए कि ओ बड्ड गरीब लोक छथि बा हुनक जन्म शायद बहुत गरीब परिवारमे भेल छलनि। जहन ओ स्वयं गरीब छलखिन, बहुत लाचार छलखिन, तऽ दुनिआके कोना को धनिक बना सकैत छथि आ लाचारके कोना को मदद कऽ सकैत छथि? तऽ हुनकासँ हम पुछलियनि कि अहाँ सम्पूर्ण सिनेमाके देखने रहियनि कि खाली कनिटा देख कऽ हटि गेल रहियनि? तऽ कहलखिन कि नहि, पूरा तऽ हम नहि देख पाबलियै, किएक तऽ हमरा किछु काज छल, ताहि दुआरे हम चलि गेल रहौँ। तऽ हुनका हम कहलियै कि देखियौ, पवित्र पोथी बाइबलके अध्ययन करियौ। पवित्र पोथी बाइबलक अध्ययनसँ अहाँ एहि बातके सीख जेबै, किएक तऽ ओ लिखल छै कि ओ स्वयंके कंगाल कऽ देलखिन ताकि लोकके धनी कऽ दैत। ओ स्वयंके ऊपर पीड़ा सहि लेलखिन जाहिसँ दोसराके पीड़ाके ओ हरि सकैत वा दोसराके पीड़ाके खत्म कऽ दैत। जन एसायाके पोथी तकर 53 अध्यायके अहाँ पढ़बैत पायब कि ओ स्वयंके ऊपर पीड़ा लऽ लेलखिन जाहिसँ जगतके पीड़ाके ओ हटा सकैत, जगतके पीड़ाके हरि सकैत। अर्थात ई पिता परमेश्वरके एकटा महान योजना छलखिन। अर्थात दोसर गपमे कहियौ कि परमेश्वर पिता अपन एकलौता पुतके ई महान महिमाके जे हुनक योजना रहनि तकरा पूरा करबाक लेल अपन पुतके अर्थात प्रभु यीशु मसीहके एहि धरती पर पठौने छलखिन। एहि दुआरे ओ संसारके बनिकऽ, दुनिआके बनिकऽ एहि धरती पर रहैत। जहन हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचारके पढ़ै छी तऽ एहि बातके जानै छी। ओ 13 अध्यायमे एहि बातके बतौने छथिन। ओ बाजै छथिन कि सम्पूर्ण रूपे जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके चरित्र पर मनन करबै, ध्यान देबै, तऽ पायब कि ओ सम्पूर्ण रूपसँ मनुख छलखिन आ सम्पूर्ण रूपसँ ईश्वर सेहो छलखिन। दोसर गपमे ओ 100% ईश्वर छलाह आर 100% मनुख सेहो छलखिन। ओ एहि दुआरे एहि काजक करलखिन कि जाबे धरि ओ पूर्ण रूपेण मनुखक रूप धारण नहि कयने रहितथि तऽ मनुखके तकलीफके ओ कोना कऽ बुझि सकैत रहथि? तऽ हम दोसर बातक कहब कि ओ बुझि तऽ सकैत छलखिन, किएक तऽ ओ परमेश्वरके पुत छथि, ओ स्वयं परमेश्वर छथि, मुदा मनुख जातिके एहि बातके आश्वासन देबाक लेल कि देखियौ, हम अहाँके लेल मनुख बनि कऽ एहि धरती पर अयलहुँ हेँ जाहिसँ हम अहाँके तकलीफके व्यक्तिगत रूपे अनुभव कऽ पाबी। एहि बातक अहाँ अनुभव करियौ। व्यक्तिगत रूपे ओहि बातके अनुभव करबाक लेल ओहि धरती पर आयल छलखिन कि बुझि पाबैत कि हम मनुख जातिसँ बड़ प्रेम राखै छियै। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि पवित्र शास्त्र बाइबिलमे अहाँके लेल आ हमरा लेल कतेक महान स्थान प्रभु यीशु मसीह राखने छथिन। दोसर गपमे परमेश्वर पिता मनुख जातिसँ कतेक प्रेम राखैत छथि, एहि बातक ऊपर चर्चा एहिठाम भऽ रहल अछि। मान लियौ कि कोनो कारणे अहाँ तकलीफमे आबि गेलहुँ हेँ, अहाँ रास्ता खोजि रहल छी कि कतऽ जाउ, मुदा ओहि रास्ताके देखाबऽवला एकमात्र परमेश्वरक एकलौता पुत छथि जे ओहि बाटके, ओहि रास्ताके अहाँके देखा सकैत छथि। ताहि दुआरे ओ संसारक बनि गेलखिन, धरती परहक भऽ गेलखिन जाहिसँ मनुख जाति एहि बातक ऊपर विश्वास करैत कि हँ सत्यमे परमेश्वर हमरासँ वा अहाँसँ नेह राखैत छथि। बुझलियै कि नहि? एहि द्वारा ओ मनुख बनि कऽ एहि धरती पर आयल छलखिन। एहि बातक हमरा लोकनि पहिल यूहन्नाक पत्री तकर 4 अध्याय आ तकर 5 पद आ तकर 6 पदमे सेहो देखैत छी। एहि बातक अनुभूति हमरा लोकनि यशायाह नबीक पोथी तकर 53 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 6 पदमे करैत छी। एहि बातक अनुभूति हमरा सबके यूहन्ना रचित सुसमाचार तकर 13 अध्यायमे होइत अछि, तकरा बादमे 14 अध्यायमे सेहो होइत अछि। किएक तऽ ओतऽ बाजैत छथि कि जेना अहाँ हमरा ऊपर भरोसा राखैत छी वही तरह अहाँ परमेश्वरक ऊपर भरोसा राखू। अहाँ ई नहि बुझियै कि हम अहाँके छोड़ि देब, हम अहाँके बिसरा देब। एहि द्वारे पिता परमेश्वरक एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह संसारिक भऽ गेलाह, अर्थात दुनियाके भऽ गेलाह, दुनियाके बनि गेलाह, जाहिसँ व्यक्तिगत रूपे हमरा लोकनि अनुभव कऽ पाबी कि परमेश्वर पिता वस्तुतः वास्तवमे अहाँसँ वा हमरासँ नेह राखैत छथि, प्रेम करैत छथि। आब हमरा विदा दऽ दिअ।